चुगा देखो तऽ हमर पोता कते सुन्दर है, हमर बेटो बड़ सुन्दर है। हाँ। ई नुआ कहिया आनि देलको? परसुए खुमला आबि देलकै। कहलियै ये कथी ला लबै छी, एते छिथी है, तैयो एगो आओर लाबि दै छी। आ कहै है कनि कनि दिन पर चेंज करैत रहू न। तऽ हुआ ओ ई कते बढ़िया है, कते तोरा मानै छौ। हाँ, से। हमरो बड मानै छै, हमरो कहैत रहै छै कि कथी लेबे माय, की करबे माय। हम कहै छी रे रे तू पाइ बचो न, देखी एगो बेटा हो, बेटा ला पढ़तौ लिखतौ आ गाड़ी मुँह हमहूँ सेहे कहते छियै, पाइ बचाओ, अखन बौआ 1 साल 2 साल के बाद पढ़ऽ वाला भऽ जायत तऽ हाँ। पढ़ाई में लगायब। हाँ। आ कथी कहै छलै जे होत तऽ हम 10 भर के पायल बना देब, उ सब बनाइ कोन जरूरी माइ से कहू तऽ? ओकर धंधे उहे है, एको रत्ती नहि पाइ बचाबे के कोन ओकर मन होइ छै की करू बहू के कथी करू। माय जाओ ले उठ बेटा। ले ई बरनी के खरधर ला। ला। अबित रही तो वे जैसे काट ले लिया। भने काटि ला। घास वाली सब थाली वही है, ओकरे हाथ वाला। बुद्धि के उन्नति होइ छै ने, एने होइ छै कि बस ने ये बैठ। थाकल हो? थाकल न लिव, आई के कमाई 500 रुपया है। ये तो हमरा कथी देलिए माई के दीदी, माई के हाथ का। अच्छा। लू माई। धारा न तू पेटी में धारा। ये लू ना, हाँ माई छी त यहाँ बोल जाइ छी बेटा। ना तोरे दै छियो हम ना। बेटा के कथी चाहिए, कथी लेबा तू बोला था? ये सुनू ना। कथी लेबा? ओकरा किछो नहीं, अब हमरा विचार से एकरा स्कूल में भरना कर दियो। हाँ। अब पढ़ जते एक तो साल हमर तैयारी बेटा में- सरकारी स्कूल में न पढ़ते, बोर्डिंग स्कूल में पढ़ाबे। आ देखिए हिमाय, हमर बेटा जे इंग्लिश बोलते ना, गांव में केकरो बेटा न इंग्लिश बोलती तेहन फटाफट फानसुन, इंग्लिश बोल। फानसुन। हाँ इंग्लिश। माय गई आनसुन फानसुन। ले जो दादी ले जो, तोरा दादी में बड़ प्रेम हो। हाँ, हमर कहली यार। बड़ प्यारा है के। खाना कथी बनेलिया? भात बनैली, दालि बनैली, तरकारी बनैली, हमर पोता चटनी बड़ बनैली ठीक आ साग है हरियरका। ए साग है। हाँ। तेना करू ना, हम जाइ छी जे से नहाय आ खाना लगाओ। माय तू खाइ ले। हम अब बौआ के देलहुँ खाय ला। हाँ ई खाइल के। अहाँ खैली? हाँ। तब ना हम खायब। यही के हमर टेंशन तू सब कैला करै छै? हम मान ले काम करके कॉफी अबै छी नहीं अबै छी। हम तोरा बिनु हम नहीं खाइ छी। अहाँ खैली? हाँ हमर बेटा खाइ छलै, ओहिमे हमहूँ खा लेली, हम खा लेली। हाँ तऽ हमर माय के कैला नहीं देलियै? माय के कहैत रहै छी तऽ खाइते नहि रहै। तू कैला नहीं खाइ छै माय के? रे तऽ हम कहै छी हमर बौआ आते तऽ हम खाय। आ हमरा कोनो लिमिट है टाइम के, हम कखनती अबू नहीं अबू से। माइयो भूखले, जाओ वहाँ नहा लूगा फटाफट आ खा लू, माइयो भूखले है। हाँ, चल। ले। चल तबे, तू सुत रहता। जो आराम कर। जा खेला नहीं जाइ है कतौ। रौद में कतौ रौदा। जल्दी खेल। चल चल हम जाइ छी कोन। कतऽ गेलियै माय गई? माय ये नहीं सुनै छियै? गे my छै, ओ बाबू। कथी भेलै बौआ के दैया रे? राति मन खराब भऽ गेल छल, हम कहलियै गोटी नहि खैली राति। गे माय। गोटी नहि खैली राति? गे गोटी तऽ खैलियै। हाँ। लेकिन कनिको ने 19-20 बुझाइया। हे भगवान। पेट फाड़ने जाइए गे माय, आ पेट सेहो खूब झरैया। तऽ चल न चेक कराब। आँय? चल न। सही बात कहै छी गे, हॉस्पिटल जाही पड़तै। तऽ चल न, एना छटपटेबा तऽ निमन होतो। ए, कहाँ गेलौ? ओकरा बजबही ना। कनिया, हे कनिया, कतऽ गेलौ? देखै छी सुनैत नहि रहै छी एक बाते। ओ बाबू हो गे देखै माय। छी कते कथी भेल? कथी देखो भेल? ने बौआ के केना पेट में दर्द करै छै। तऽ हमरा कथी छै, हम डॉक्टर छी जे ओकरा हम चेक कर दिए, दवाई बीरो दिए। तऽ जचा पर नहि लऽ जेबै? तऽ जाउ लऽ कऽ, हम नहि जेबै, अहाँ जाउ लऽ कऽ। डॉक्टर में सब कोई कह कथी करऽ जेबै, यहाँ जाइते छी तऽ भऽ गेली ना। सुन ना। हाँ। ठीक है कहै छी अपने दुनू कोई चल। तऽ चल। अहाँ सुनू ना, अहाँ घर ही रहू आ कथी कहै छै रौदा उदा में न जाबे, बौआ के जे है से देखबै। चल माय, एना कर। तू घर उर झाड़ ला छोला मकरा। सुन ना। हाँ। तकिया तर में होती पैसा लेने आ। जो बाबू सहजे सहजे कथी भऽ गेलियो दादा गे माय जल्दी आ गए। हाँ चला या बाय। चल कतौ न जायब, घर ही रहब। हमरा मन ठीक भऽ जेतै तऽ जाइ से सब काम हम करब अपने। के माय बर्दाश्त नहीं हो गई। लोग के घर वाला हो है कनी देखू में सुंदर रहल, काम खा करैत रहल, पैसा पर पैसा छपैत रहैए आ हमर ही करम जलुआ जखन तखन बीमारिए धैने रहैए। शुरू में कते नीक रहे, ये दुए दिन पर साड़ी लाबि के दे, दुए दिन पर ई ऊ करे आ या बीमारी धैने है। चलुए तऽ शुरुए से बीमारी धैले आ झूठे के हमरा अगाड़ी में ओते नौटंकी करै छलो। कोई तो फुर्ती हमरा भैया के आँख में रतौनी रह गेल, घर द्वार देख के लोग ने बियाह करिए, माटी के घर में उठा के धऽ देलक। कोरफुटा हॉस्पिटल में मरले कि जीले, हम तो कहै छी हे भगवान, ओकरा लागल बुढ़िया भस्म भऽ जेतै तऽ हमरा कोनो फर्क नहि पड़तै। घर वाला एतै से की एहन कहूँ कहूँ लोग के घर वाला होय की की हम सपना देखले रही। कोठा के घर रहत, घर वाला बहुत सुंदर सुथर रहत, देख सुना में कनी पैसा पर पैसा हमरा दैत रहित महीने के महीने तनखा, आ सब उल्टा भऽ गेलै। बुझाइए घर में तऽ हमरा दम घुटैए। पैसा कौड़ी दै छलै तऽ कते नीक लगै छलै, रंग बिरंग के सामान कीनै छलियै, बेटा के रंग बिरंग के सामान कीन दै छलै, हम अपने रंग बिरंग के सामान कीन दै छियै। आ जहिया से जे बेमारी धलकै तहिया से घरे धैने उल्टे ओकरे में पैसा दे। कते नीक नीक सामान खाइत रहै छलियै पहिले, क्रम जलुआ केहन कपार में। 20 रुपया दे। कतऽ से आँय बाप में जे ओते लगी से जते से कमा कमा के कौशल्या जे रह धैले से बाप आब उड़बै हो बेमारी में। जहिया रहू नीक आ जहिया कमा तहिया खाय ने पेढ़े ने। कहाँ दुन 20 रुपया दे कमौटी हमरा हो अखन संजोय के धैले क्रम जलुआ कहाँ के। मम्मी दे ले 20 रुपया। चुप चल घर में देखै से चल दै छियौ चल 20 रुपया ले 40 रुपया लैया। कोना गेलियै, कोना गेलियै? अरे तनी बाहर आउ तऽ। तऽ मेहमान के फोन आयल छल? नहीं, हमरा मोबाइल में तऽ नहीं आयल छलै। दिमाग देखियौ ने, कहै छलै से इलाज करबऽ जेबै हॉस्पिटल, या गेलै कि नहि गेलै सेहो आब दिमाग खराब, हमरा टेंशन हे ओहन। आ एना सुनू तऽ मेहमान कते नीक रहै, कहाँ कुछो होइ छलै, ओकरा 81 भऽ गेलै कथी अब दिमाग। की जाने कथी भऽ गेलै। एक महीना भऽ गेलै, एक महीना आब टपल जाइ है, अखन तक छूटल नहि है। अब नीक हॉस्पिटल में चेकअप सेकअप कराई छै कि नहीं कराई छै, दवाई दारू की खाई छै कि नहीं खाई छै। नहीं तो वो बहनों के एक छुट्टी कम से कम मेहमान के मन खराब है तो कम से कम बहना के फोन करक चाही ने से हाँ भैया ये नंग भऽ गेलो वो नंग भऽ गेलो आ तऽ हॉस्पिटल लऽ जाइ जाइ छी, छियौ। ओतऽ लऽ जाइ छी, की करबै सलाह। हाँ आब हमरा टेंशन है। तऽ एक चुटी फोन कर लिअ नहीं। आ मेहमान के कुछो भऽ जेतै तऽ हमर बहिना के की दशा बीततै। हे अशुभ अशुभ बात नहीं बोलू ना, कुछ ना ना नहीं बोलते, मन में तऽ अथी मन शांतिये नहि होइ छै तऽ कथी करबै। तब की करबै तऽ फोन एना नहि करू करबै, ना। हाँ। अब ओते दूरा जेबै हाँ। तऽ एना करू अने से फोन करके पूछ लै छी एक चोटी की भेलै कथी। हेतै हेतै हेतै, मोबाइल में पैसा आयल छै? हाँ छै। हाँ, तऽ चलू चल करै चल छी। चल तब लगेबै अखन तऽ। कोन केबाड़ी न केबाड़ी लगी न खेबाड़ी लगी, कतौ जाते तऽ चोरा घुस दबर घुस जतै खपरी में। कथी भेलै हॉस्पिटल में की जाने गेलै, अखन तक ले आलै तेना बुझाइ वही जे मरि गेलै बुढ़बा आ बेटा दुनू मिलकर। मम्मी फोन गेलौ। ककर फोन आलो एहि टाइम में? जा भैया के फोन है। हेलो हेलो बौआ, मेहमान नीक छौ कि ने? नीक से रहै कहाँ दून गेल छौ हॉस्पिटल में। तो हॉस्पिटल में तऽ केना की है, तू नहीं गेलही से? हम की जानी गेली केना की है, लऽ के गेली ओ बुढ़िया। अब केथी भेलै नहि भेलै अखन तक लऽ नहि अयलै यऽ, एक भिनसर गेलै। नहीं तऽ तोरो जा पड़े है ने तोरा। हौ भैया हम केना जैती, हमर बेटा तऽ बेटा के छोड़ के सबके हॉस्पिटल मंदिर ही जो पूजा पाठ करऽ जैती पूरा कोई मिल कऽ। हे भगवान, लोक सब अपन घरवाला के सेवा करे, घरवाला के देखे, सबसे पहिने कहै छै घरवाला होइ छै। केहन घरवाला से हम नहि जानै छियै। हाँ हौ अबै छौ तऽ हम सब खबर कहै छियौ। हेतै ले तऽ हम फोन रखै छियै। होतै ला घरवाला है कहाँ दूर तोरा, तोरा तऽ कोढ़ी फुटतो आ ओहि भौजियो के कोढ़ी फुटतै। बाल नीक हे बौआ, कान लो कान लो, अपना हमर भाई मिल गेल ना सोन सन के तऽ भऽ गेली ना। कोर फुटा कोर फुटी सब जेन तेन में बांध के धऽ देलक। गे माई, ये ताकत नहीं बुझाइए देह में। चल न तब खाइ छ तऽ कथू नहि तऽ केना ताकत कतौ आँय? खैबो पीबो तब ने। आब जाइ छियौ, तनिका सेब तेब आनि दिअ, अनार आनि दिअ। अनारके जूस पीबी ने तऽ दम औतौ। गे माई। चल अस्थिर से। गे, खार होय के हिम्मत नहीं है गई। हे भगवान! कनिया, कनिया, कथी भेल? चल अइली। चटैया बिछा बता। आह, ओना कैला है, अच्छी से पकड़ ले। कथी कहल के डॉक्टर से? डॉक्टर कथी कहबे करती, ठीक होते होते लो। ना एकरा दमे नहीं देह में ताकते। दमे नहीं देह में, एते देखाइ छलै तैयो नहीं दम। अभी तक कते दिन खाना भऽ गेलै एकरा, हम ठीक से खैबे न करै छै। कते एते एते खाइ। कते पैसा लागलै ये चेक करनाइ तऽ? तऽ बिल में तू देखी न, पैसे पैसे तू कैला खर्चा। अभी तक ठीक को न चिकन चबेला तू पैसे 2 लाख रुपया कल के आरो लगतै। गे माई। गे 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 माँ, ई 2 लाख रुपया कतऽ से दियै? अब कतऽ से अते से हम? तू खाली तू हमरा बौआ के नहीं देखे जा, तू रुपया के देखे जा। रुपये के नहीं देखू तो रुपये से आजकल सब चीज इंसान से कथी होई है? भगवान, एक शुरुए से का छलै हो तो बीमारी, पहिले से छलै कुमारे से बीमारी। हमरे कपार में 100 टका जे सटि गेलै। भगवान, पानिओ नहि देलकै। गे माई गे। आय, गे, हमरा के एकरा बोली से तो हम बुझाइए जे काल मरब से आइए मर जाए के माई। रे, तऽ की करबी रे बौआ? हमरो दुख लगे हवा। कतौ से अबित रहली है तऽ कपड़ो लत्ता न खोलित रहली है, न गोर हाथ धोइत रहली है, आ जे पैसा कमाइत रहली से पैसा हाथ में दऽ दैत रहली है तऽ बड़ बढ़िया। आ एक महीना से हमरा तबियत खराब है तऽ लाग नहीं लगी है, आ जरे सन के बोली बोली है। गे माय, अब हमरा बुझाइए हम नहीं जीबू। माथा जीवे फाट की जाइए। एने गे बात बजै छै। के माथा फाट जाइए। ले ले, थम, हम पानी पट्टी दै छियौ, चुप। बाह गे, गे, माथा काम न करी। गे, गे my, बाबू, अब हम नहीं जीबो। हमरा बुझाइए मर जाबू हम। चुप, ठीक होते भगवान। हे भगवान, ठीक कर दो हमरा बेटा के, हे भगवान। गे माय, के की ठीक होते नहीं, अब हम कहियो ठीक होबू के? होय बेटी, एहने बात बजै छै। अब हम बुझ गेली, लोग सब कहैत रहे छै कि सब दुनिया में सुखे में रहे छै, दुख में कोई नहीं रहे छै। ई कहावत सही है। वास्तव में दुख में कोई न साथ दे है। जब दे साथ तो माई दे साथ। के माई, बाप, बेटा, बेटी, समाज, कुटुम्ब कोई नहीं साथ दे है। के माई। गोरो गोरो दुखाइ छ? के गोरो दुखाइए, टेटाइए गे। गे माई, एना करना जो ना, तू 2 दिन से कुछ न खाने छे। पहिले हॉस्पिटल तू ठीक भऽ जो रे बौआ। जो न एक हमरा मुट्ठी भूख नहीं लगैया। जो न एक मुट्ठी खाना ले तू। नहीं, तू एने सुनो, बहुत नाटक भऽ गेल। आब ये ना, हम नहीं आब घर में, हम जाइ छी नहीं रह। हम वही दर दिन, वही दर आब 4 दिन। ये रे रे, हे चल बेटा, चल, बौआ, चल जाने दिमाग देते। खराब हवा, तू कहाँ जाए चाहे भगवान? ये ई बीमारी लग हम कते दिन, हमरा आब नहीं बास होते एकरा पर। जाइ छी हम नैहरा में, हमर भाई भौजाई हमरा सब चीज कर दे। नहीं जा। बेटा के मन खराब है, देखे छो तड़पै छै, कहाँ जाए चाहे? अहाँ सब धोखा के लिए झूठ बोलली। एकरा पर बियाह से पहिले ऐसा कोन ना कोन बीमारी छला, हमरा बियाह कर देली। हमर हमरा बेटा के जिंदगी बर्बाद रे छला रे, रुक ना इली, जिंदगी बर्बाद हमर बेटा के। हम जाइ छी, हम नहीं रहब। ये ये गे माई, गे, गे माई, गे, ओकरा रोकी न गे। गे, उ रहत रहलू तऽ घर में कम से कम बोइलो उइलो के तऽ घर के काम रहलू कऽ देत। अब तू हमरा लग रहबे, हमरा सेवा करबे कि घर के काम काज करबे कि हमरा पंथ बना के देबे? के रोकना रे तो हो ना, उ चलि गेलै तऽ हम तऽ छियौ ना, हम तऽ देखभाल करिते छियौ ना। चलि गेली ना, चलि गेली, आब हम नहीं जीव के माय। तू कैला चिंता करै छै रे? हम अपने आप के बेच देबै, हम घर बेच देबै, जे होतै काम काज जे होतै करे, हमरा से जते होतै तते कऽ के तोरा हम जिया देबै। गे माय, गे कथी कहै छै हमरा? हम तो पिछला बात हमरा याद अबैया, ताहि मौकी के कमा के हम ओकरे दैत रहलियै आ से हमरा दुख पड़ल तऽ छोड़ि के चलि गेल। आ तू कहै छै कि हम अपने आपके गिरवी धऽ देब, दू चारि दिन घरारी से बेच के। सुना ना, इतना रोटी पका दियो, जाइ छो खा लिहा। की रोटी खाओ की एना करना? हाँ। दबाई लाता। ला तो कथू खैबहो नहीं तऽ केना होतो? हॉस्पिटल में पाव रोटी आ कनिका दूध छली खैने लानल, खाय के नहीं मन करैया हमरा। तो बुझाइया दुख ठीक कथी होती दवाई से? उ मौगी के चाल ढाल से जे है से हमरा और दुख बढ़ गेल। हम नहीं जीबू माई, ए, हम मर जब तो नीक से रहिए, बुझले? उ मौगी नहीं हलतो, आप नहीं हलतो, चल गेली अपना भाई बाप ला छोड़ दे तू के माई। तू ओहन बात कैला हमरा कहै छै? हे भगवान, केकरो माय ओहन बात सुनतै कहत? गे के कहै छै, केना न कहियौ जे कते मानैत रहलियै ओकरा। कहता कतौ से आबैत रहलियै तऽ बौआ छै, कनिया छै, तू कते मानैत रहलियै। आइ हमर देह खसल तऽ उ मौगी छोड़ि के भागि गेलै। हे भगवान। रे ओ खाली ढौए ढौए करै छै, कते ओकरा ढौआ चाही, ओ दुख नहि बर्दाश्त करै छै। एना कर न माय, चल न बाड़ी में किनका हवा लागत। उठो तऽ वही दवाई लऽ ले, वही खाय। माय। अरे माय, चल। ओ बाबू गे, माय गे, चलै छी तऽ घुरमी लगैया गे। खाय नहि पियै छ तऽ नहि घुरमी लगतौ? भैया, भैया हो, भौजी, भौजी। चलि एली? हाँ, चल अयली। आ मेहमान कहाँ है? फेर ओहि करम जलवा के नाम लेलकै, जतऽ जाइ छी ओहि करम जलवा के नाम लेके। आइए पूजा, तो मेहमान के केना छोड़ के चलि एलियै अहाँ? तऽ छोड़ के नहि तऽ ओकरा धक रह बीमारी के धक, हम अपनो बीमारी बनि जाउ, पटि जाउ आइ। तऽ बीमारी आदमी छै, अहाँ घर वाली छियै तऽ अहाँ नहि रहबै? ओकर घर वाली हमरा नहि कह भौजी। जहिया कमाइ छलै, पैसा कमाइ छलै, जहिया नीक छलै तहिया घर वाली छै, आब नहि। अहिना बात बोलै छै? हाँ। हे, घर वाला केहनो होइ छै ने, ललताहो रहै छै, केहनो रहै छै, तऽ घर वाला घर वाला होइ छै। तोरा कथी होइ छौ? हैं, तोरा कथी के विपद पड़ल छौ? कते नीक कोठा वाला घर में रहै छ, भौजी मिलल छौ नीक आ भैया मिलल हवा नीक, तऽ कथी के दुख होइया अहाँ सबके? दुख तऽ हमरा है ना। कहे गे बहिन, कोठा के घर रहे, पक्के वाला घर है, नीक से रहे, आ कोन कोन फुट्टा के गरम जलवा के खपड़ा वाला। ए चुप, लाज नहि लगे छौ कनिक तोरा? देखी तऽ केना केना बोले है। कुमार छली तऽ केहन छलियै, बियाह भेलो तऽ तू बदलि बियाह गेलही। भेला जाके कभी देखत हमरा बेटा के, देखत एहन छल हमर बेटा? आँय, एहन छलै हमर बहन? आँय? तोहर बहिन बड़ नीक छल पहिले, लेकिन ओहि बीमारी वाला के चलते एहन भऽ गेल छी। ये पूजा, कैला अहाँ ओना बात करै छियै? कैला नहि बोलू भौजी? है आ भैया के किछो भेल नहि तऽ यहाँ रहिती हमरा भैया पा? नहीं रहितियै, हम घर वाला के छोड़ के चलि जैतियै। हाँ। देखा नहीं, अहाँ देखू पूजा, अहाँ गलत कर रहल छियै। गलत ना, हम सही कर छियै। आइ के बाद हमरा ओकरा से कोनो लेना देना ना, कोनो मायने मतलब। हम अभी जे रहब अही जे रहब। अही रहबै? हाँ। हमरा तऽ एकरा बहिनो कहै लए आब लाज होइया आब हमरा। कथी ला? हम एहि घर में नहीं रह देब। बहिन भगलो दोसर का उ उ जे है कलम डला रोगी टा भगलो कथी नेजमान बहिन ने त नेजमान कता के है ना सुन, तू मेहमान के मान तो हम तोरा बहन मानबो। नहीं नहीं नहीं, हम न मानबो ने, हम रिश्ता तोड़ के चले ए, जेबो। घर वाला के दुख घर वाली नहीं पूछते आ घर वाली के दुख घर वाला नहीं पूछते, त केना के दुनिया संसार चलते? जेना के हमरा चली तेना के चलबो है, तो हमरा के चले। हाँ, देखियो तेकर मतलब कथी के जे मेहमान हमर मर जाओ। हां मर मर जाओ। हम तो मरबो कथी तो हमरा पता कला ना बजे छियै अहाँ। आये पूजा, अते दिन जे बर बीमारी नहीं पड़ल रहे त अहाँ कते नी से फोन में कहै छलै। हाँ। भाभी ये हमरा आइ मंगलसूत्र हाँ। किन देलकै, आइ घुमाय ले ले गेल छलै, हाँ। ई मेला ऊ ठेला, आइ साड़ी किन देलकै, त हम अहाँ के भैया कते खुशी छलियै कि हाँ हमर ननद जे ओहि घर में बहुत सुखी सब संपन्न जहिया छै। कमाई तहिया किने। त ई त एकटा बात कहू त आइ उ बीमारी पड़ गेलै त अहाँ छोड़ के चलि एलियै। इहे छियै पत्नी के धर्म कि दुख में घर वाला के छोड़ देतै, सुख में साथ देतै। अते दिन कम पैसा लेतै बड़ नीक, आइ बीमारी पड़ गेलै बेचारा त अहाँ छोड़ के चलि एलियै। कथी कहतै ये लोग? कथू एना कहो तऽ करै छी अहाँ? कथू कहो, हमरा फरक नहीं पड़ैया। हमरा रहे टांग टूटल तो तोहर भौजी हमरा छोड़ के भाग गेल है, छोड़ के भाग जेतै त हम अपन पैर में खड़ो नहीं हो सकते, चले ना सकती हमें। आ तू कल मत चुपचाप चल जोता से, बुझली कि ना के? हम नहीं जेबो। पूजा अहाँ के जाय पड़त ओहि घर में। हम नहीं उ अहाँ जेबै। के घर छियै। हमर घर इहे, हम नहीं जेबै ओहि घर में। जाय पड़त पूजा अहाँ के ओहि घर में। हम नहीं जेबै। कथी ला नहीं जेबै से? हाय घर वाला उ छियै, ई छै नहीं ना। एतऽ से लोग बियाह शादी करके ससुराल जाइ छै, मरण घर उ छियै। अहाँ के एहिठिना से जाये पड़त। हाँ। अहाँ नहीं जेबै एहिठिना से तऽ अहाँ से हमरा कोनो लेना देना नहीं छै। निकलू हमर घर से। हाँ। कैला हमर भाई के घर है। कोन भाई के घर है? हमर वा नहीं भाई। हाँ, हाँ, हमर घर छियै लेकिन तोहर घर नहीं छियौ, तोहर घर हम ओतऽ, बुझली कि नहीं के? जे घर वाला के नहीं हेतै उ हमर हेतै है, जे घर वाला के दुख बुझबे ना करतै त उठू उठू। हम नहीं जेबै कैसे ना? आइ जा। जाइए पड़त एहिठिना। चलू। ओतऽ से ओतऽ से जो। जाओ। बुझली कि नहीं के? तोरा आइ एतऽ 1 सेकेंड बैठ नहीं ले तो, बुझली कि नहीं के? निकल एतऽ से। कथी ला? जाओ, अहाँ चुपचाप अपन रास्ता धरू। जब तलिक अहाँ घर वाला के साथ नहीं देबै, आ हाँ। घर वाला के ठीक नहीं करबै, हाँ। तब तलिक नहिरा के दरवाजा सब दिन का हाँ। बंद। जाओ। अगर मेहमान के कुछो भ गेलौ त तोहर या हमर रिश्ता खत्म, बुझली कि ना के? कतऽ आब हम जी? अगर घर जाके तू मेहमान के देखभाल नहीं करली आ हमर मेहमान के कुछो भ गेलै त तोहर या हमर रिश्ता खत्म। चल रे बेटा चल, सोचले चले की कि न नैरा सुख न ससुरा सुख। चल रे बेटा कतऽ जइबे, की करी नहीं करी। सोचली जे भाई भौजाई हमरा काम देत, भाई भौजाई ला दे जाए तऽ सुख होत, ओहो जैसे निकालि देलक। ससुरो से हम भागि गेलियै भाई भौजाई के भरोसा पर। देखिए ये कुआ के जन्मल छलियै हम, हमर भाई एके मतार के कुआ के जन्मल छी, आ तैयो हमर भाई हमर दुख नहीं बुझलकैया। बात तऽ सहिए कहै छलै भौजी, हमरो भाई के टांग रहे टूटल तऽ भौजी कते मेहनत केलकै अपना घर वाला के जियाबऽ के लागी। आ हम केहन कुलक्षणी छियै जे अपना घर वाला के छोड़ि कऽ चलि एलियै। ओते मानै छलै, नया नया कपड़ा लाबि दै छलै, जे कहै छलै सेहे करै छलै हमर घरवला। हम ओहन हालतमे छोड़ि कऽ चलि एलियै। केना कऽ हम जाब हम ससुर अपना घरवला लग? केना कऽ हम मुँह देखैयै? केना होतै नहि होतै? जाइ छियै गोर हाथ पकड़ि कऽ हम रहि जेबै वही जा, केतनो दुख पड़तै तऽ अपन घरवला के साथ नहि छोड़बै। आ जिंदगी में कहियो नहीं भाई भौजाई के देरी पर जेबै, हम बुझि गेली सबके। चल बेटा चल तऽ, चल तऽ, चल। ले माई है, आब जे है से देह में ताकतो बुझाइया के कैला आली आप ई आप कैला आलू से कहै त हमरा जे है से मन ठीक भऽ गेल त आप फेरो जे है से मन खराब करी हलिया। एहन बात नहीं बोलू, हमरा माफ कर दो। कथी माफ कर दू? कथी माफ कर दू? आ कथी तू घेवना कराबै छै तू हमरा ल? हमरा जे छल दुख पड़ल त तू जे अपना नहिरा भागि गेलै हमरा छोड़ के, आ आब जे है से हम ठीक भऽ गेली त आब तू एले हमरा ल? नहीं रह गेलै अपना भाई भौजाई के भरोसा पर, लेकिन हमरा ते भाई भौजाई अपना घर से निकाल देलक। माई गोर लगै छै, हमरा माफ कर दू, हमरा से गलती भऽ ये ये ओते घेवना चुप, तू चुप, हम जे बोल छी हमरा बाजे दे, बुझले कि नहीं? भर भर बीच में नहीं बोल। ये मौगी ये नहीं, ये मौगी के वजह से दुनिया में को औरत खराब है, बुझले कि ना? ये माफ कर ना के। एकर मतलब हम सुख में छलिए, दुख में नहीं। हम कमा कमा के पैसा दिए त घर वाला सोना बाबू आई हमरा दुख पड़ल त जाय से छोड़ के भाग गेल। आई छोड़ के जा जे तोरे सन मौगी के कुछो ना चाही, पैसा चाही। आ देखी हमरा माई के, हमरा माई के कुछो ना चाही, बेटा चाही। माय माफ क्यों ना कर दिया लगे, माफ हम नहीं कर जेबे दही। कतौ। कथी माफ कर दिया? हमरा एकरा सामने से हटो, घरे कह दे छियो। हम तो छोड़ के माई ये माई के ना माफ कर दे। अच्छा, चला। तू अस्थिर रह, ओकरा मन पितायल है ने, बीमार पड़ल छलै। चला अतै साँझ में हम समझाबै। मान जाने ना। हम मान जतै, तू चला। मनाइ हो नहि तब केना हो तो बनैयो ना।